की हाल चाल अहाँ सबके। किछु दिन पहिले जे छै ने एगो वीडियो बनेने छलहुँ ए आई के रिलेटेड। ताहिके बाद जे छै ने एगो बी टेक सेकेंड ईयरके स्टूडेंट हमरा मैसेज करलखिन आओर हुनकर क्वेश्चन छै कि भाइजी हम बिहारसँ इंजीनियरिंग करै छी, अगर कॉर्पोरेटमे कोनो दिक्कत तऽ नहि हेतै? तऽ बता दी सबके जे भी बी टेक करै छी बिहारसँ या कतहु अदर स्टेटसँ, अहाँ एन I T सँ छी, आई I T सँ छी, कोनो फर्क नहि पड़ै छै। ठीक छै, अहाँ लए ई तीन गो चीज जे छै ने अहाँके इम्पोर्टेंट छै, जेकि एगो छै कम्युनिकेशन स्किल्स, जेकि बहुत बढ़िआँ हेबाक चाही, दोसर छै टेक्निकल स्किल्स आओर तेसर छै पॉजिटिव एटीट्यूड। ई तीनू चीज जे छै ने अहाँके अन्दर रहबाक चाही। आओर बात रहै डिग्रीके, तऽ डिग्रीके कोइ नहि पूछै छै। अहाँ कोनो भी कम्पनीमे डिग्री नहि पूछत अहाँके कतहु भी। पहिला जे अहाँ इंटरव्यू अहाँ देबै तऽ ओतऽ जे छै ने सिर्फ पूछै छै कि कोनसँ कॉलेजसँ अहाँ इंजीनियरिंग करने छी। ताहिके बाद जे छै ने कम्पनीमे कतहु डिग्री नहि देखै छै। आ डॉक्यूमेंट्स वेरिफिकेशन जे होइ छै तऽ तखन जे छै ने प्रोविजनल या एट सेमेस्टरके मार्कशीट अहाँ दऽ देबै, ताहिसँ काम भऽ जाइ छै। अहाँसभ घबराउ नहि कि हमरा एन I T नहि मिलल, आई I T नहि मिलल या बिहारसँ करै छी तऽ कोनो दिक्कत हैत। कोनो दिक्कत नहि हैत। आओर स्पेशली हम जे छै ने एगो अहाँके व्हाट्सअप ग्रुप बना रहल छी टेक मिथिलाके नामसँ, जेकि हम लिंक अहाँके लिंक मेंशन करि देब। अहाँ सब ओहि व्हाट्सअप ग्रुप पर जे छै ने जुड़ि जाउ जाउ आओर टेक्निकल हो या नॉन टेक्निकल, हर जगह हम अहाँके सपोर्ट करब। आओर जे भी पर्सनली बात करै लए चाहै छी, पर्सनली हम बातो करब। ओहि हम हुनकासँ जे छै ने, जे भाइ मैसेज करने छलखिन, हुनकासँ स्पेशली हम कॉलो पर बात करलियनि आओर हुनका बहुत किछु बतेलियै, हम बहुत किछु गाइड करलियै। तऽ लिंक हम मेंशन करि देब, अहाँ सब व्हाट्सअप पर जुड़ि जाउ आओर परेशान नहि होउ। ठीक छै, अपना स्किल्स पर काम करू, कोनो दिक्कत नहि छै। डिग्रीके लऽ कऽ कोनो मतलब दिक्कत वाली बात नहि होइ छै। कतहु भी डिग्रीके लऽ कऽ दिक्कत वाली बात नहि होइ छै। जय मिथिला, जय मैथिली।